जय मिथिला। आइ बेटा सब जा रहल अछि। देखियौ, विशेष बात करै छी। कहाँ जाइ छी? ए, कहाँ जाइ छी? जमशेदपुर। आँय? जमशेदपुर। अपन गाँव नहि नीक लगै छै? नहि। नाम की अछि सेहो कहियौ। बेलौजा। बेलौजा। अहाँके नाम की अछि? अनन्या। अनन्या। आओर अहाँके? प्रज्ञा। प्रज्ञा। आइ अहाँ सब जाइ छी छुट्टी मना कऽ? हाँ। कतऽ जा रहल छियै? जमशेदपुर। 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 हाँ। नीक नहि लागल एतऽ? नहि। आँय? हाँ। हाँ। अपन गाँवमे नीक लागल? हाँ। गाँवके ई हरियाली सब देखै छियै, आमो फड़ैया, आब फड़त आम, देखै छियै? आँय? हम अहाँ लेल कानब? हम कानब अहाँ लेल? आँय? ऐ, अहाँ लेल कानब? आँय? देखियौ की बेटा, अहूँ जाइ छी? आँय? हँ। ई रबर छै। हँ। हम एकरा हाथ पर पहिर लेलियै। हँ। एना कऽ कऽ फेर ओकरा ऊपर। देखियौ, एकरा जायके खुशी कते भऽ रहल छै आइ। हँ। नीचा। नहि, तोरा नीक लगै छौ जायमे? एतऽ नीक लगैया पीहू कि ओतऽ? एतऽ। एतऽ। आ तोरा बौआ कतऽ हमरा नीक? दुनू जगह नीक लागैया। आँय? हमरा दुनू जगह नीक लागैया। हँ, नहि, पढ़ब लिखब बुधियार टूट छौ। जा ई सारा एते एते एते। हमरा देखियौ। दुनू जगह नीक लागैया। दुनू जगह नीक लगैया। देखियौ, ई सब आइ जमशेदपुर के लेल प्रस्थान भऽ रहल अछि। आ ई मिथिला के बद ऐ, मिथिला के कोन बच्चा छी? मिथिला के। हाँ? बच्चा। हाँ? नीक बच्चा। नीक बच्चा। हाँ। ई मिथिला के नीक बच्चा छै। ए, मिथिला के नीक बच्चा। हँ, देख लियौ। पीयू छै मिथिला के गंदा बच्चा। हँ। पीयू छै मिथिला के गंदा बच्चा। आ तू? नीक बच्चा। नीक बच्चा। नीक बच्चा छै मिथिला के। कतऽ के छी? जमशेदपुर। आ मिथिला के नहि छी? मिथिला के छी ने? हाँ। हँ, आब कहियौ तऽ दुनू गोटे, जय मिथिला। जय मिथिला। जोरसँ कहियौ। जय मिथिला। हँ। पूजा। पिंकू झा। हाँ। हँ। जय मिथिला। हँ, हम टिंकू झा। आ की कहबै मिथिला के बात? की नाम की कहै मिथिला छै? के बाद टिंकू झा के साथ, मिथिला के बाद टिंकू झा के साथ। चल, जय मिथिला। जाइ छी, जय।